नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। मुआवजा के मांग करैत कोसी पीड़ित से अनशन जारी, आंदोलन में प्रदेश दू सरकार के समर्थन। जनकपुर धाम में घर मालिक के मनमानी, एक बरखक भीतर में दोपहर से तेबर धरि भाड़ा बढ़ौला से व्यापारी समस्या में। प्रतिनिधि सभा से राष्ट्रीय परिचय पत्र तथा पंजीकरण विधेयक पारित, नागरिकता ऐन पर ध्यान नहीं देल गेल कहैत मधेसी दल के आक्रोश। प्रधानमंत्री वीडियो कॉन्फ्रेंस मार्फत मंत्रिपरिषद में सहभागी भेल पर कांग्रेस के आपत्ति, प्रविधि के दुरुपयोग कयल गेल तर्क। आ पर्यटन विभाग से पर्यटन कार्यालय केंद्र विकेंद्रीकृत कयल गेल, भ्रमण वर्ष के ध्यान में राखि कऽ काज करब मंत्री भट्टराई के आग्रह। आप समाचार विस्तार से। मुआवजा के मांग करैत अनशन में रहल कोसी पीड़ित के आंदोलन में प्रदेश दू सरकार समर्थन जनौलक अछि। पुल आ बांध निर्माण के क्रम में नेपाल भारत बीच भेल समझौता अनुसार मुआवजा उपलब्ध कराबऽ मांग करैत कोसी पीड़ित 11 दिन से अनशन में अछि। मंगल दिन अनशन स्थल कोसी बैरेज पहुंचल प्रदेश नंबर 2 के भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्री शैलेन्द्र शाह पीड़ित सभक मांग जायज रहल कहैत समर्थन जनौलनि अछि। ओ प्रदेश सरकार कोसी पीड़ित सभक मांग पूरा कराबऽ संघीय सरकार समक्ष प्रयास करबाक प्रतिबद्धता सेहो जनौने छलनि। नेपाल भारत बीच 2011 साल में भेल समझौता अनुसार एखन धरि मुआवजा पाबऽ नहि सकल कहैत कोसी पीड़ित सब 3 बुदा मांग सहित साउन 32 गते सप्तकोशी बैरेज के कंट्रोल रूम समीप अनिश्चितकालीन रिले अनशन में बैसल अछि। संघर्ष समिति के संयोजक महिदेव चौधरी कोसी बैरेज निर्माण के क्रम में अधिग्रहण कयल गेल जमीन के संगे बाढ़ि से जमीन आ बाली में पहुंचल नुकसान, जमीन सुरक्षा तथा नेपाल भारत सरकार बीच भेल कोसी समझौता कार्यान्वयन लगायत मांग सहित रिले अनशन में बैसल बतौलनि। ओ मांग पूरा नहि होबऽ धरि आंदोलन जारी रखबाक समेत चेतावनी देलनि अछि। मांग संबोधन करबाक लेल बीतल साउन 13 गते संघर्ष समिति प्रमुख जिलाधिकारी मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौने छल। मुदा मांग प्रति व्यवस्था कयल गेला से आंदोलन में उतरल कोसी पीड़ित उत्थान समाजक सचिव संघर्ष समितिक सदस्य घनश्याम झा बतौलनि। कोसी बैरेज निर्माण के क्रम में विस्थापन में पड़ल सप्तरी, सुनसरी आ उदयपुर के सर्वसाधारण 10 दशकों से मुआवजा पाबऽ नहि सकल अछि आ मांग करैत संघर्षरत अछि। मुदा नेपाल आ भारत दुनू देश के सरकार के उदासीनता के कारण अपना सब मुआवजा से वंचित रहल हुनका सबके उपराग अछि। तत्काल मांग संबोधन नहि भेला पर आमरण अनशन से चक्का जाम, सप्तरी, सुनसरी आ उदयपुर जिला बंद धरि के कार्यक्रम घोषणा करबाक ओ सब चेतावनी देलक अछि। जनकपुर धामक घर मालिक सब भाड़ा बापत मनोमानी रकम असुलैत आयल कहैत Dhanusha chamber of commerce Janakpur Dham उपमहानगरपालिका के ध्यान आकर्षण करौलक अछि। एक वर्षक भीतर में घर मालिक सब दोब्बर से तेब्बर भाड़ा बढ़ौने कहैत मंगल दिन चैम्बर ऑफ कॉमर्स के नेतृत्व में व्यवसायी सब उपमहानगरपालिका के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। एक वर्ष पहिने 10-15 हजार भाड़ा रहल दोकान एखन 25,000 से 40,000 धरि तीरऽ पड़ला से व्यापारी सब पलायन हेबाक अवस्था सिर्जना भेल हुनका सभक उपराग अछि। धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष विजय कुमार शाह जनकपुर धाम में घर भाड़ा अत्याधिक वृद्धि कऽ रहला से व्यापारी सब महगी में सामान बेचब बाध्य भेल कहैत एहिसँ ग्राहक के सेहो महगी के चपेटा आ समस्या भोगऽ पड़ल बतौलनि अछि। घर बहाल से व्यापारी के समस्या मात्र नहीं छै, जनकपुरवासी के सेहो समस्या छै। जे अपने के विगत 1 साल पहले टूट फूट होय से पहले अपने के जैके 10,000 रुपया किराया छलिए, ओ अखन 50,000 रुपया चलि एलै। एहिसँ की भेलै कि जनकपुर शहर एगो महंगाई के रूप में सेहो चिन्हित गेलिए। व्यापारी के साथ मजबूरी की छै कि जे 50,000 रुपया जे ओकरा घर भाड़ा तीरे पड़ैए ओ अहाँके सामाने पर मूल्यांकन रखै छै। ओहिसँ अहाँके मात्र व्यापारीके नहि छै, व्यापारीके तऽ बाध्यता छै, जनकपुरवासीके, जनकपुरके जनताके एहिपर सेहो मारि पड़ि रहल अइ। ताहिके लेल मद्देनजर रखैत हमसब अखन अपनेके मेयर साहबके ज्ञापन पत्र बुझलियै और मेयर साहबके स्थानीय सरकारके स्वायत्त शासनमे एहन कानूनमे एकर अहाँके प्रष्ट व्यवस्था छै जे इनका नियंत्रण करैमे अहाँके स्थानीय सरकार, स्थानीय प्रशासन और प्रदेश सरकार मिलके एकरा नियंत्रण कयल जा सकै छै। यदि एहिपर नियंत्रण भऽ गेलै तऽ एहि जगहके मार्केट बहुत सस्ता हेतै और एहि जगहके जनता अहाँके सस्तामे सामान किनतै, सेहो हम विश्वास करै। एम्हर जनकपुर धाम उप महानगरपालिका प्रमुख लाल किशोर शाह अत्याधिक घर भाड़ा विकास के बाधक के रूप में रहल तथा एहि के सामूहिक प्रयास से समाधान कऽ सकबाक बतौलनि। ओ बढ़ैत गेल घर भाड़ा नियंत्रण करबाक लेल प्रयास करबाक सेहो प्रतिबद्धता जनौने छलनि। काज करतै और एकरा सहजता करतै, एकटा मापदंड अहाँके होइ, एकटा दर रेट होइ और साल साली में जे बढ़ाव होइ छै तकर भी एकटा मापन होबक चाही, सीमा एकटा होबक चाही जे एकटा लिमिट होबक चाही जे एते तक एकरा वृद्धि अहाँके वर्षमे कयल जा सकै छै अथवा 2 वर्षमे कयल जा सकै छै। तऽ एहि सब दिशामे हमसब करब, लेकिन तात्काल अखन जे छै से घर बहाल सम्बन्धी जे छै हमरा सबके कानूनी व्यवस्था की यऽ, एकरा हमसब की कऽ रहल छी, एहिमे अहाँ सबके दिल्लीके माध्यम की सहयोग भऽ सकैए। प्रमुख शाह घर भाड़ा व्यवस्थित कर मापदण्ड समेत निर्माण करबाक प्रतिबद्धता जनौने छलथि। प्रतिनिधि सभा राष्ट्रिय परिचय पत्र तथा पंजीकरण विधेयक 2075 के पारित केलक अछि। प्रतिनिधि सभा के मंगल दिन बैसल बैसार में गृहमंत्री राम बहादुर थापा राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के प्रतिवेदन सहित विधेयक पारित कयल जेबाक लेल राखल गेल प्रस्ताव बहुमत से पारित भेल अछि। एहिसँ पहिने विधेयक ऊपर के परामर्श में सहभागी होइत सांसद सब विधेयक नहि अबिते परिचय पत्र बाँटऽ वाला काज भेल कहैत सरकार के चौतरफी सरकार के तौर तरीका संसद के अपमान करे कहैत आक्रोश जनौने छलनि। सांसद अतहर कमाल मुसलमान विधेयक नहि आनि कऽ राष्ट्रीय परिचय पत्र वितरण भऽ चुकल कहैत एहि प्रति सदन गंभीर होबा आवश्यक रहल धारणा रखलनि। भने परिचय पत्रहरू वितरण भइसकेको छ र राष्ट्रको सबैभन्दा प्रभावशाली व्यक्तित्व प्रधानमन्त्रीले लिइसक्नु भएको छ। त्यसैले मलाई के लाग्छ भने यो विधेयक सँगसँगै राष्ट्रिय परिचय पत्र छपाई ठेक्का व्यवस्थापन विधेयक 2076 एउटा अङ्ग बनोस् भनेर जोड दिने हो भने मलाई लाग्छ गृह मन्त्रालयले गर्न चाहेको उद्देश्य परिपूर्ति हुन सक्छ। किनभने त्यसैको लागि हो जुन G2G मार्फत ठेक्का गरिएको छ, लगभग 6-7 अरबको यो ठेक्का छ र त्यो ठेक्का व्यवस्थापन कसरी हुन्छ भनेर यो विधेयक नआउँदै परिचय पत्र वितरण भइसकेको छ, सफ्टवेयर खरिद भइसकेको छ। विधेयक यहाँबाट पास हुन्छ कि यसभित्र संशोधन हुन्छ, यो फिर्ता हुन्छ, केही जानकारी नभइकन काम अगाडि बढेको छ। सांसद सरिता गिरी नागरिकता के समस्या समाधान कर नागरिकता ऐन नै आइन ई विधेयक आनल गेल पर आक्रोश व्यक्त कयलनि। नागरिकता बन नहीं सकल नागरिक राष्ट्रीय परिचय पत्र ऊपर के पहुँच में नहीं पहुँचला सँ ऐसा नागरिक संग विभेद हैत हुनक तर्क छलनि। यहाँ बिहा गरेर आएकी छ र उसको घटना, उसको जीवनमा घटना के भएको छ, एउटा विवाह, उसको मृत्यु, उसले सन्तान पाउने, त्यसलाई पनि खोलाएर लेख्ने आँट चाहिँ यो विधेयकले गरेको छैन। त्यो यो भित्रको चोर हो सभामुख महोदय। जन्म मृत्यु र घटनाका जस्ता घटनालाई पनि नखुलाइकन अनि त्यसपछि चाहिँ सांसद उमाशंकर अरगरिया नागरिकता विधेयक संसदीय समिति में रहला 1 वर्ष बितलो पर एहि विधेयक के अंतिम रूप नहीं देल गेल पर आपत्ति जनौने छलनि। तथ्यांक की बता रहल छै 3 से 3.5 लाख युवा मात्र नागरिकता ल रहल छै। एकर मतलब 13 वर्ष में 40-45 लाख युवा नागरिकता से वंचित भेल छै। उ पासपोर्ट नहीं बना सकै छै, कोनो नौकरी रोजगारी में कतौ वैकेंसी भर नहीं पैते, उ वैदेशिक रोजगारी में भी नहीं जा सकते, बड़ व्यापार नहीं कर सकते, तो उ की बनते? क्रिमिनल बनते कि नहीं बनते? ओहि अपना देश के शांति के रास्ता से भटकाबे वाला काम हम सब विधेयक रोकि कऽ कऽ रहल छी। लेकिन जब एहि विधेयक में उल्टेलिए या तब देखै छी नाम थर जे चीज नागरिकता में छै, तऽ फेरसँ करोड़ों करोड़ रुपैआ के लगानी किया। पूर्ण रूप से यदि डटे लेबऽ के छै तऽ शुभकामना छै विधेयक लाबऽ में, लेकिन ई विधेयक अधूरो छै। एहि विधेयक में कतौ सन देखा नहीं पड़ती जे फलना व्यक्ति फलना जगह घर छै, नागरिकतो से आबि रहल छै, लेकिन एकरा पास जगह जमीन कते छै। सांसद भरत कुमार शाह विधेयक आबऽ सँ पहिने राष्ट्रीय परिचय पत्र वितरण के आधार के विषय में प्रश्न केने छलनि। नेपाली कांग्रेस वीडियो कॉन्फ्रेंस सँ मंत्री परिषद के बैसार कयल गेल पर आपत्ति जनौलक अछि। प्रतिनिधि सभाक मंगल दिन के बैसार में नेपाली कांग्रेस के सांसद सब सभामुख के ध्यान आकर्षण करबैत वीडियो कॉन्फ्रेंस द्वारा मंत्री परिषद के बैसार कयल गेल पर आपत्ति जनौलक अछि। नेपाली कांग्रेस संसदीय दलक प्रमुख सचेतक बालकृष्ण खार उच्च आधुनिक प्रविधि के उपयोग आ सदुपयोग केनाइ के नीक रहलो पर प्रविधि के दुरुपयोग केकरो लेल उपयुक्त हेबाक कहैत वीडियो कॉन्फ्रेंस सँ मंत्री परिषद के बैसार कयल गेल पर आपत्ति जनौने छलनि। प्रधानमंत्री बाहर गेल समय कार्यभार सम्हारऽ लेल कार्यवाहक प्रधानमंत्री सेहो तोकल गेल स्मरण करबैत ओ वीडियो कॉन्फ्रेंस देखला पर प्रधानमंत्री सेहो कार्यरते रहल देखल गेल कहैत एहन त्रुटि नहि करऽ सरकार के ध्यान आकर्षण करौलनि अछि। अब एकातिर प्रधानमन्त्री कार्यरतै हुनुहुन्छ, अर्कोतर्फ फेरि कार्यवाहक प्रधानमन्त्री पनि तोक्नु भएको छ, यो आफैमा पनि नमिल्ने कुरा भयो। सम्मान्य सभामुखज्यू। त्यस कारणले यस्ता खालका गम्भीर गल्तीहरू गर्नु हुँदैन भन्ने म आग्रह गर्न चाहन्छु। कार्यपालिका, व्यवस्थापिका र न्यायपालिका तीनवटा हामीहरूका अङ्गहरू छन्। अब सम्मान्य प्रधानमन्त्रीजी नहुँदाखेरि भिडियो कन्फरेन्सबाट चाहिँ नि हामीले क्याबिनेटको बैठक सञ्चालन गर्न मिल्ने हो भने यदि सम्मान्य सभामुखज्यू भोलि हुनु भएन भने यो प्रतिनिधि सभाको बैठक पनि बस्न सक्छ सम्मान्य सभामुखज्यू? त्यस्तै राष्ट्रिय सभाको अध्यक्ष नहुनु होला। अब हामीले कार्यविधि बदलिदिएर नियमावली बदलेर राष्ट्रिय सभाको अध्यक्ष फेरि अमेरिका गएको बेलामा त्यहीँबाट भिडियो कन्फरेन्सको माध्यमबाट राष्ट्रिय सभा चलाउनु मिल्छ कि मिल्दैन? त्यस्तै सम्मान्य प्रधान न्यायाधीश चाहिँ नि जानु होला, बाहिर जानु होला, विदेश जानु होला, उहाँले न्यायपालिकाको बैठक पनि भिडियो कन्फरेन्सकै माध्यमबाट गरिदिनु होला। त्यहाँले यो बिल्कुलै चाहिँ नि अस्वाभाविक छ। प्रमुख सचेतक खार अधिकार दुरुपयोग क मन्त्री परिषद के बैसार कार्य सञ्चालन मन्त्री परिषद के बैसार संचालन कार्यविधि संशोधन कयल गेल कहैत कार्यविधि में भेल संशोधन अविलंब संशोधन का पूर्ववर्ती अवस्था में लजाय सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। सभामुख बैसार शुरू भेल जानकारी करेला लगले नेपाली कांग्रेस के सांसद सब ध्यान आकर्षण करौने छल। एकरा बाद सभामुख प्रमुख सचेतक खार के बाजऽ लेल समय देने छलथि। प्रतिनिधि सभाक मंगल दिन के बैसार के शून्य सभा में सांसद लोकनि अपन अपन क्षेत्रगत आ समसामयिक विषय में सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। सांसद बिमला नेपाली भ्रष्टाचार विरुद्ध अभियान चलाबि रहल कहबला सरकारे के मंत्री सब भ्रष्टाचार में संलग्न भेल आरोप लगौलनि अछि। ओ सिंहदरबार से मंत्री क्वार्टर धरि दलाल मार्फत मंत्री के परिवारजन सब बार्गेनिंग केने उपराग आयल तथा अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग सेहो बड़का व्यक्ति सब केने करोड़ों के भ्रष्टाचार नहीं देखने आ छोट कर्मचारी सबके मात्रै फंसेबाक काज भेल कहैत ओहि दिस सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। सम्माननीय प्रधानमन्त्रीले त म भ्रष्टाचारीलाई हेर्न पनि चाहन्न भन्नुभएको पनि सुनेकै हो। सभामुख महोदय, त्यति मात्रै होइन, प्रधानमन्त्री कार्यालय लगायत हरेक मन्त्रालयका भित्ता भित्तामा म भ्रष्टाचार गर्दैन, गर्न पनि दिँदैन भन्ने भनाइ लेखी टाँसिएका देखावटी नाराहरू प्रशस्त मात्रामा देख्न पाइन्छन्। तर सभामुख महोदय, वर्तमान सरकारका मन्त्रीहरू नै सबैभन्दा बढी भ्रष्टाचार गरिरहेका छन्। सिंहदरबारदेखि मन्त्री क्वार्टरसम्म बिचौलिया मार्फत मन्त्रीका आफन्तहरूले बार्गेनिङ गरिरहेको छन् भन्ने व्यापक जनगुनासोहरू आएको छ। सभामुख महोदय, अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगले पनि ठुला बडाले गरेको करोडौँको भ्रष्टाचारलाई नदेख्ने, कतिपय साना कर्मचारीलाई पक्रिनेका नाममा फसाउने गरेको पनि सँगै जनगुनासो आएको छ। यसप्रति म सम्बन्धित निकायको गम्भीरतापूर्वक ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु। सांसद भरत कुमार शाह सरकार खाद्य में ऐसा पहिने दैत आयल अनुदान रकम में कटौती केने कहैत किसान के प्राप्त भ रहल सुविधा कटौती नहीं कर सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। सांसद मीना सुब्बा देशभरि डेंगू के प्रकोप फैल रहलो पर नियंत्रित दिस सरकार गंभीर बन नहीं सकल कहैत ओहि दिस सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। प्रतिनिधि सभाक उपसभामुख शिवमाया तुम्बा हाम्फे महिला सांसद सबके संसद में प्रभावकारी आ सक्रिय भूमिका निर्वाह कर आग्रह कयलनि अछि। संघीय संसद सचिवालय मंगलदिन संघीय भवन नयाँ बानेश्वर में कयने संसदीय अभ्यास संबंधी अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ महिला सांसद सभक भूमिका अपेक्षित रूप में प्रभावकारी होबऽ नहि सकल बतौलनि अछि। संघीय संसदक दुनू सदन में संविधान अनुसार 33% महिला सुनिश्चित भऽ चुकल तथा सभक दृष्टिकोण महिला सांसद सब निर्वाह करबाक भूमिका में केंद्रित भेला सँ प्रभावकारी आ सक्रिय भूमिका में रहल जेबाक चाही में ओ जोर देने छलनि। यसलाई त फेरि सम्मान गर्नै पर्छ। राम्रो पक्ष हो त्यो, तर त्यति राम्रो मात्रै भएर पुगेन भन्ने कुरा मात्रै हो, अझै धेरै सक्रिय बन्न पर्यो, अझ तपाईँहरू अगाडि बढ्नु पर्यो। र यही उद्देश्य परिपूर्तिको निम्ति हामी तपाईँको बिचमा यसरी सङ्घीय संसद सचिवालयले यो कार्यक्रम गरेको छौँ। र हामीले अहिलेको अवस्थामा धेरैभन्दा धेरै संसदीय अभ्यासमा सामेल भएर प्रभावकारी भूमिका निर्वाह गर्न सक्ने अवस्थाको सिर्जना गर्न पर्यो। र सम्पूर्ण माननीय सदस्यलाई म आग्रह गर्छु, विगतमा भन्दा अहिलेको संसदीय अभ्यासमा अहिलेको यो कार्यावधिमा रहनुभएका हाम्रा माननीय सदस्य महिलाहरूको चाहिँ भूमिका एकदम प्रभावकारी थियो भन्ने खालको कुरा बनाउनु आग्रह गर्छु। बनाउनलाई के गर्न सकिन्छ भन्ने कुराहरू पनि अवश्य। राष्ट्रिय सभाको उपाध्यक्ष शशिकला दाहाल संसदीय प्रक्रिया में महिला सांसद सभक भूमिका प्रभावकारी बनेबाक सवाल में अंतर्क्रिया प्रभावकारी हेबाक विश्वास व्यक्त केने छलनि। मर्यादित बनाए अझै हामीले परिमार्जन गरेर माझेर लैजानुपर्ने अवस्था छ, त्यसलाई पनि अझै व्यवस्थित पार्न कसरी सकिन्छ भनेर यो कार्यक्रम राखेका छौँ। सभामुख अथवा राष्ट्रिय सभा अध्यक्ष आउनुभन्दा अगाडि सङ्घीय संसदमा संविधान सभा अध्यक्ष सुभाष चन्द्र नेवाङ संविधान कानून आ नियम भीतर रहिक संसदीय भूमिका निर्वाह कयल जेबाक में जोर देलनि अछि। चलेको जुन अभ्यास छ त्यो अभ्यास अनुसार संसदीय अभ्यास चल्छ भन्ने कुरा तपाईँ हामीले अब संसदमा चलेको भन्दा राम्रा पनि हुन्छन्, नराम्रा पनि हुन्छन्। म चाहिँ राम्रा नजिर चाहिँ त्यो नजिर हो, अब नराम्रा चाहिँ होइनन् है भन्छु म। अर्थात् अब कहिलेकाहीँ त सुभाष चन्द्र नेवाङ संविधान सभा के पूर्व सभामुख छथि। ओ शिष्ट आ सभ्य भ विषय वस्तु के गंभीरता देखकर समय के प्रयोग कयल जेबाक में जोर देलनि। अंतर्क्रिया में महिला सांसद लोकनि निर्वाचित आ समानुपातिक सांसद सबके कयल गेल विभेद, कार्यविधि परिवर्तन तथा संसदीय प्रणाली के और विषय में जिज्ञासा रखने छलनि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद राजस्व चुहावट आ अपचलन के व्यक्ति के कार्यवाही कयल जेबाक अर्थमंत्री डॉक्टर खतिवड़ा के कथन। पर्यटन विभाग से पर्यटन कार्यालय विकेंद्रीकृत कयल गेल, भ्रमण वर्ष के ध्यान में राखि काज कर मंत्री भट्टराई के आग्रह। आ लैंगिक मैत्री समाज निर्माण आवश्यक रहल महिला अधिकार कर्मी के कथन, स्थानीय तह के गंभीर बना आग्रह। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। प्रदेश प्रहरी प्रमुख प्रद्युमन कार्की प्रहरी आ पत्रकार भीतर रहल भ्रष्टाचार आ अपराध सहितक सब क्षेत्र के विकृति अंत कयल जेबाक में जोर देलनि अछि। प्रदेश प्रहरी नियुक्त भेला एक महीना बाद मंगलदिन जिला प्रहरी कार्यालय धनुषा में संचारकर्मी सब संग साक्षात्कार कार्यक्रम करैत प्रहरी प्रमुख कार्की प्रहरी संगठन भीतर सेहो गलत व्यक्ति सब रहल कहैत सबके खोज भऽ रहल धारणा रखलनि अछि। ओ प्रदेश नंबर 2 बनाबऽ सब केओ मिलबाक के विकल्प नहि रहल धारणा रखने छलनि। मैले पटक पटक भन्छु, यसको फाइदा पनि छ, बेफाइदा पनि छ। बेफाइदा फाइदाको त अब विविध विविध फाइदा छन्, व्यापारीदेखि लिएर यसका औषधि उपचारका कुरादेखि लिएर धर्मका कुराहरू, घुम्ने कुराहरूमा हामीहरूलाई फाइदा पनि छ यसको। तर बेफाइदा भनेको यसको विशेष सबभन्दा अहिले जड समस्या भनेको लागु औषधि छ। यो तपाईँले धेरैजनाले उठाउनु भयो, म जहाँ गए पनि जुनसुकै जिल्लामा गए पनि पूर्ति समस्या भनेको लागु समस्या। त्यसदेखि बाहेक साना हतियारका ओसार पसार र तस्करी र अन्य जघन्य अपराध, कहिलेकाहीँ डकैत अथवा अपहरणका कुराहरू पनि विगतका दिनमा पनि भइरहेको छ। खुला सिमाना, विभिन्न अपराध, नशीला पदार्थ, असुरक्षित वैदेशिक रोजगार सहितक चुनौती सब समाधान कऽ प्रदेश नंबर 2 के विकास केनाइ के विकल्प नहि रहल ओ धारणा रखने छलनि। ओ प्रहरी संगठन लेने भ्रष्टाचार अपराध में शून्य सहनशीलता के नीति के कड़ाई के संग कार्यान्वयन करबाक समेत बतौने छलनि। गिट्टी ढुङ्गा यो आएन, तपाईँलाई आउँछ भन्ने लागेको थियो मलाई। धेरै ठाउँमा मैले देखेँ पनि बालुवा बालुवा उसको नाउँमा तपाईँको क्रसर उद्योगको नाउँमा विभिन्न ठाउँमा अवैध किसिमका खानी सञ्चालन, बालुवा खानी सञ्चालन अथवा के धुनीलाई के भन्छ गर्ने, बालुवा प्रशोधन गर्ने ती नाउँमा उद्योगहरू खोलिरहेका छन्। अब त्यो वैध हो कि अवैध लाइसेन्स एउटा निकायले दिन्छ, प्रहरीले अनुगमन गर्नेको एउटा सामान्य सदस्यता मात्रै जिल्ला प्रहरी कार्यालयको एसपी साहब हुन्छ जस्तो लाग्छ मलाई। त्यसमा प्रदेश सरकारको मुख्यमन्त्रीज्यूसँग, आन्तरिक मामिला मन्त्रीज्यूसँग पनि मेरो कुरा भएको छ। वास्तवमा भन्ने हो भने भूमि बेचेर, माटो बेचेर कहिले पनि कसैको उँभो लाग्दैन। ओ अपन एक महीना के उपलब्धि सेहो सार्वजनिक केने छलनि। आर्थिक वर्ष 2076-77 के साउन महीना में मात्र 27 प्रहरी के कार्यवाही कयल गेल आ 39 गोटे के पुरस्कृत कयल गेल बतौलनि। तहिना 2075-76 में 347 प्रहरी कार्यवाही में पड़ल धारणा रखने छल। कार्यवाही में पड़ल वाला में प्रहरी जवान से लऽ कऽ प्रहरी नायब उपरीक्षक धरि रहल ओ जानकारी देलनि। तहिना एक महीना में 66 फरार प्रतिवादी के प्रहरी पकड़ने बताओल गेल अछि। भन्सार छली, निकासी पैठारी कयल गेल लत्ता कपड़ा, खाद्यान्न सामग्री लगायत के करीब 2 करोड़ 22 लाख के मोल बराबर के विभिन्न सामग्री सब 23 गोटे के पकड़ने बताओल गेल अछि। नशीला पदार्थ में प्रहरी कड़ाई केने अछि। साउन महीना में मात्र प्रदेश के विभिन्न जिला से गांजा 278 किलो, अफीम 250 ग्राम आ और नशीला पदार्थ 2659 एम्पुल बरामद भेल अछि। नशीला पदार्थ ओसार पसार घटना में प्रहरी 104 गोटे के पकड़ कऽ 60टा मुद्दा दर्ता करौने अछि। प्रदेश 2 में साउन महीना में मात्र ट्रैफिक कार्रवाई से 69,58,000 500 रुपया संकलन भेल ओ धारणा रखलेने अछि। सिरहा, रौतहट आ पर्सा में कटुआ पिस्तौल, भरुआ बंदूक लगायत के 4 थान हथियार आ 6 गोटे पकड़ के कारवाही प्रक्रिया अगाडि बढ़ौने डीआईजी कार्की बतौने छलनि। नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मान सिंह सरकारी के कारण देश में भ्रष्टाचार बढ़ल आरोप लगौलनि अछि। नेपाल महिला संघ के स्थापना के अध्यक्ष मंगला देवी सिंह के 23वां स्मृति दिवस के अवसर में मंगल दिन भेल कार्यक्रम में नेता सिंह सरकार के अलोकप्रिय कदम के कारण नागरिक के भरोसा गुमाबैत जा रहल दावी कयलनि अछि। सरकार प्रति नागरिक सभक विश्वास गुमैत जनाई देश, लोकतंत्र आ स्वयं राजनीतिक दल सेहो शोचनीय विषय भेल हुनका सबके कहब छलनि। एकर परिणाम दुर्भाग्यपूर्ण हेबाक हेतु सतर्क रह नेता तथा कार्यकर्ता के आग्रह केने छलनि। ओ मंगला देवी सिंह के व्यक्तित्व आ कृतित्व चर्चा करैत हुनक उचित मूल्यांकन होबऽ नहि सकल उपराग सेहो व्यक्त केलनि अछि। मंगला देवी नेपाली महिला आंदोलन के अग्रगणी मानल जाइत अछि। ओ कांग्रेस के सर्वोच्च नेता गणेश मान सिंह के कनिया तथा नेपाल नेता प्रकाश मान सिंह के my छथि। संघीय मामिला तथा स्थानीय विकास मंत्री लालबाबू पंडित सकारात्मक विषय सब गौण बनित गेल कहैत चिंता व्यक्त केलनि अछि। राष्ट्रीय निजी तथा आवासीय विद्यालय एसोसिएशन नेपाल एनपैप्सन मंगलदिन राजधानी में कयने जिल्लाव्यापी अंतर विद्यालय लोक नृत्य प्रतियोगिता कार्यक्रम में ओ देश में पछिलका समय नकारात्मक बात बेसी आ सकारात्मक बात गौण भऽ गेल धारणा रखलनि अछि। ओ शिक्षा विकास आ समृद्धि के मूल आधार स्तंभ भेल कहैत सकारात्मक सोच आ विचार प्रवाह के प्राथमिकता में राखऽ आग्रह केलनि अछि। जसले गर्दा अहिले नेपालमा अलि नकारात्मक कुराहरू बढी आइरहेका छन्, सकारात्मक कुरा गौण भइरहेका छन्। शिक्षाभित्र पनि जुन खास गरिकन आवासीय विद्यालयहरूले जसरी अङ्ग्रेजी माध्यमलाई तपाईहरूले प्राथमिकता दिनुभएको छ, त्यसरी नै नेपालीलाई पनि कमजोर हुने वातावरण नदिनुहोस्, यो शुभकामना छ। शुभकामना छ र म भन्न चाहन्छु कि जुन शैक्षिक जनशक्ति उत्पादन हुन्छ त्यो देशमै खपत गर्ने गरिकन देशको आवश्यकता अनुसार होस् र अध्ययन अनुसन्धान र विभिन्न देशका अनुभवहरूलाई पनि लिएर यहाँले शिक्षा क्षेत्रभित्र दुनियासँग प्रतिस्पर्धा हुने गरिकन प्रयत्न गरिदिनुहोस्। म हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त गर्दै म विशेष गरी म सम्झन चाहन्छु पत्रकार। नृत्य प्रतियोगिता में भिजन एकेडमी कोटेश्वर पहिल, विपुल शिक्षा निकेतन बौद्ध दोसर आ नेरिक एकेडमी शंखमूल तेसर तथा कान्तिपुर एकेडमी जोरपाटी चारिम भेल छल। अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवड़ा राजस्व चुहावट आ अपचलन केने व्यक्ति के कार्यवाही कयल जेबाक बतौलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समितिक मंगल दिन के बैसार में राजस्व चुहावट अनुसंधान तथा नियंत्रण एन 2052 के संशोधन कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में अर्थमंत्री खतिवड़ा कसूरदार व्यक्ति के आर्थिक रूप में मात्र दंडित क नहि हेबाक कहैत जेल सजाय सेहो अनिवार्य कयल जेबाक बतौलनि। मंत्री खतिवड़ा राजस्व चुहावट अथवा अपचलन बदनियत राखि कऽ कयल जायवला काज भेलासँ एहन काज के दुरुत्साहन करैत एको दिन भेलो पर जेल में रखबाक व्यवस्था कर लागल बतौलनि अछि। घटाउँ त्यो पैसाले मात्रै जेल जाने स्थितिलाई त्यसलाई टार्ने स्थिति चाहिँ बन्नु हुँदैन भन्ने सरकारको धारणा हो। त्यसो हुनाले बिगोमा 100% पुग्दैन, 200% जाउँ त्यो पनि तयारै हो र जेल जाने अवधि घटाउँ त्यो पनि तयारै हो, तर जेल जाने कुरालाई शून्य गर्नु हुँदैन र अपराध चाहिँ कसुरको स्थितिमा बनिसकेपछि अब पैसा बुझायो भने बुझाएनौ भने भन्ने स्थिति रहँदैन। त्यो सम्पूर्ण व्यवस्था अगाडि नै भएर ती प्रक्रियाहरू सबैले उल्लङ्घन गर्दै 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 दण्ड सजायमा आइसकेपछि अब यहाँ त कानुनको बाटोबाट स्पष्ट रूपमा के सजाय गर्ने हो, कति कैद गर्ने हो, कति जरिमाना गर्ने हो त्यति मात्रैमा जान्छ। यहाँ पैसा बुझाऊ नबुझाऊ भन्ने कुरा चाहिँ अदालतले धरोटी बुझाएर छुटाउने हो कि नछुटाउने त्यो अदालतले गरोस्। हामीले चाहिँ यो कानुनमा चाहिँ त्यहाँ डिस्क्रिप्सन राख्नु हुँदैन भन्ने मेरो धारणा। दण्ड जरिमानातर्फ धेरै जाने भन्दा पनि राजस्व बैसार में पूर्व अर्थमंत्री सब राजस्व चुहावट संबंधी कसूर के दंड आ जरिमाना में फरक फरक धारणा रखलनि। पूर्व अर्थमंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की विधेयक में भेल दंड सजाय के व्यवस्था से उद्योगी व्यवसायी सब आतंकित भेल कहैत जरिमाना आ जेल पर जोर नहीं दक राजस्व असूली के प्राथमिकता देबाक विधेयक में व्यवस्था कयल जेबाक बतौने छलनि। मलाई के लाग्छ भन्नुहुन्छ भन्दाखेरि हामीले दण्ड जरिमानातर्फ धेरै जाने भन्दा पनि राजस्व असुली गर्ने किसिमको परिस्थितिको निर्माण गर्ने र मैले सुरुमा पनि भनेको थिएँ कि हामी यस्तो किसिमका ऐन नबनाउँ, यस्तो किसिमका कानुनहरू हामी नबनाउँ जसले व्याख्या गरेर हरेक व्यक्तिलाई झन्झट दिने चाहिँ तर्फ मात्रै हामी उन्मुख नहौँ र 1 लाख कसुर गर्ने पनि कसुरदारै हो, 1 अरब कसुर गर्ने पनि कसुरदारै हो, तर त्यसलाई त्यसको आफ्नो हैसियत अनुसार त्यसको कसुर असुर उपर गर्ने बाटोतर्फ त्यो ढोकातर्फ हामी धेरै अग्रसर हौँ र जेल पठाउने कुरातर्फ चाहिँ यसलाई निरुत्साहित गर्दै लिएर जाने र अरूले पनि हाम्रो कानुनहरू हेर्दाखेरि यहाँ लगानी गर्ने वातावरण बन्ने र स्वदेशी लगानीकर्तालाई पनि उत्साहका साथ लगानी गर्ने वातावरण बनाउनेतर्फ हामी जाउँ र धेरै आतङ्कित गरेर हामी बन्द समाजतर्फ चाहिँ नियन्त्रित अर्थतन्त्रतर्फ चाहिँ हामी अग्रसर नहौँ, यो कुरा राख्न चाहन्छु। पूर्व अर्थमंत्री तथा सांसद सुरेन्द्र पाण्डे कसूर अनुसार व्यक्ति के जेल आर्थिक रूप में दंडित क सकबाक कानूनी व्यवस्था कयल जेबाक धारणा रखने छलनि। पूर्व प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई राजस्व चुहावट आ पचल उद्योगी मात्र नहि क सकबाक कहैत एहन कसूर में कर्मचारी आ राजनीतिक नेतृत्व सेहो संलग्न भेला सँ तीनू पक्ष के दंडित करैत कानून बनाबऽ माग कयलनि अछि। 1 अरब रुपियाँ लस गरिदियो, 4 वर्ष जेल बसेर निस्किन्छु, कति छ गरेको छ होइन? जतिसुकै चाहिँ इम्बेजल गरेर पनि मिनिमममा चाहिँ जान पाउने हो भने त्यसले जेल बस्न प्रोत्साहित गर्ने र पैसा चाहिँ फ्रड गर्ने इम्बेजल गर्ने खालको कुरालाई चाहिँ प्रोत्साहन मिल्छ। राजस्व चुहावटसँग सम्बन्धित भएको हुनाले बढी चाहिँ हामीले पैसा असुल गर्नेमा बढी बढी जोड दिनुपर्ने होला र अब जेलको चाहिँ एउटा चाहिँ के चाहिँ स्पेस चाहिँ नदिउँ भन्ने 1 देखि 6 महिना यो चाहिँ ज्यादै नै त्यो भने डिस्क्रिसनरी एकदमै बढी कि 3 देखि 6 महिना भन्नुहोस्, 4 देखि 6 महिना निजी अधिकारलाई अलग हुन सक्दैन। नैतिक रूपले उद्योगीकरण र मौद्रीकरण नभइसकेको जुन अवस्था छ यस्तो बेलामा चाहिँ उद्यमी व्यवसायी निजी क्षेत्र र राज्य सञ्चालनको जिम्मेवारी लिने व्यक्तिहरू र राजस्वका कर्मचारी ब्युरोक्रेसी राजनीतिक नेतृत्व समेत ऊ पनि अलग हुन सक्दैन। नैतिक रूपले उनीहरूको नै मिलिमतोमा नै बढी अपचलन चाहिँ हुने गरेको चाहिँ छ। समिति के परामर्श में रहल ईएन के संशोधन कर बनल विधेयक में प्रस्ताव कयल गेल व्यवस्था में व्यवसायी सब सेहो असंतुष्टि जनाबि रहल अछि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा कर नुकेबाक प्रयास नहीं कर उद्योगी व्यवसायी सबके चेतावनी देलनि अछि। काठमांडू के भ्रिकुटी मंडप में मंगलदिन नाडा ऑटो शो 2019 के उद्घाटन करैत मंत्री खतिवड़ा विद्युतीय सवारी साधन कहि क पेट्रोल आ डीजल वाला सवारी साधन आनि क उद्योगी कर नुकाबऽ चाहि रहल बतौलनि अछि। विद्युतीय ऊर्जा से चलऽ वाला गाड़ी में मात्रे सरकार भन्सार आ अंत शुल्क छूट देने स्मरण करबैत उद्योगी सबके ईमानदार भऽ कऽ व्यवसाय करऽ आग्रह कयलनि। ब्याट्रीले त स्टार्ट मात्रै हुने अनि चल्दाखेरि चाहिँ डिजल पेट्रोलै चाहिने गाडी ल्याएर भन्सारमा राखिदिने, नक्कली पाटपूर्जा पनि आए भनेर त्यो सरकारले ल्याएको होला र त्यो पनि त तपाईँहरूकै साथीहरूले ल्याएको होला नि, तपाईँहरूले त भन्न पनि सक्नु पर्यो नि। सरकारले हेर्ला, हेरेन भने सरकारको कमजोरी हो, तर ल्याउनेले पनि त्यसको पहिलो दोष त भोग्नु पर्यो नि। त्यसो हुनाले तपाईँहरूले यो सरकारलाई छल्ने काम चाहिँ नगरिदिनु भने सरकार पनि इमान्दारीपूर्वक तपाईँहरूसँग पेस हुन चाहन्छ र तपाईँहरू पनि इमान्दारीपूर्वक पेस भइदिनुहोस् अनि हामी टेबलमा बसेर कुरा गर्न सक्छौँ। NADA mister Nand Kishore Shahi, executive member वस्तुगत सङ्घ समूहका उपाध्यक्ष श्री उमेश सबै मेरा मित्रहरू, सेक्रेटरी अफ नाडा मिस्टर अनु राष्ट्रगान नमनका लागि। वो 90% परंपरागत ऊर्जा आ 10% विद्युत प्रयोग होबयवला सवारी साधन के सरकार कोनो अवस्था में छूट नहीं देबाक बतौलनि। व्यवसायी जकाँ राज्य सेहो लाभ के नीति अनुसार आगा बढ़बाक कहैतो कम्ती में 20% मूल्य अभिवृद्धि हेबाक विषय में सरकार संरक्षण प्रदान करैत कर छूट, अंत शुल्क, भन्सार आ और कर छूट देबाक लेल सरकार तैयार रहल बतौलनि अछि। कुनै त्यस्तो मलाइजा हुनेवाला छैन। तपाईहरू मुलुकभित्र यस्ता उद्योगहरू खास गरी विद्युतीय सवारी साधनको उत्पादन गर्दै हुनुहुन्छ भने म फेरि दोहोऱ्याउँछु, तपाईहरूलाई 20-25% को संरक्षण दिनको लागि हामी तयार छौँ। कति वर्षभित्र विद्युतीय सवारी साधन उत्पादन गर्ने हो, त्यो गरिरहँदा कति प्रतिशत मूल्य वृद्धि गर्नुहुन्छ, त्यसको आधारबाट तपाईहरूलाई संरक्षण दिने सम्पूर्ण कानुनी व्यवस्था गर्न सरकार तयार रहनेछ। मित्रहरू र सम्पूर्ण पत्रकार मित्रहरूलाई पनि मन्त्री खतिवड़ा प्रदर्शनी स्थल निर्माण के विषय में निजी क्षेत्र संग सहकार्य कर सरकार तैयार रहल बतौलनि। ओ व्हीकल फिटनेस आ सड़क सुरक्षा विषय में सेहो सरकार गंभीर रहल बतौलनि। नारा ऑटोमोबाइल्स एसोसिएशन के अध्यक्ष शंभू दहाल सवारी साधन के पाट पुर्जा में लगबाक अंतशुल्क हटाबऽ मांग केलनि। मंगल दिन शुरू भेल नारा ऑटो शो भादो 16 गते धरि चलत। पुनः स्वागत है अपन न्यूज में अपने बाकी समाचार। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय मातहत के पर्यटन विभाग अपना करैत आयल काज के विकेंद्रीकृत कयलक अछि। काठमांडू में मंगलदिन पर्यटन विभाग कार्यक्रम क के काठमांडू बाहर रहल 7 कार्यालय सबके काज करबाक अख्तियारी सहित अधिकार प्रत्यायोजन कयलक अछि। पर्यटन मंत्री योगेश भट्टराई सहित 6 प्रदेश के उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्री सहभागी भेल छल। पर्यटन विभाग अपना करैत आयल काज झापा के काकरभिट्टा, सोलुखुम्बु के नामचे, धनुषा के जनकपुर, परसा के वीरगंज, रूपन्देही के भैरवा, कास्की के पोखरा, बांके के कोहलपुर में रहल पर्यटन कार्यालय सबसँ कयल जेबाक उद्देश्य सँ अधिकार प्रत्यारोजन कयलक अछि। 7टा कार्यालय सब ट्रैवल एजेंसी तथा ट्रैकिंग एजेंसी आ राफ्टिंग एजेंसी के इजाजत देबाक तथा नवीकरण करबाक, पर्यटक के यातायात सेवा व्यवसाय लेल इजाजत देबाक तथा नवीकरण करबाक, पर्यटक स्तरीय होटल तथा होमस्टे के इजाजत देबाक तथा नवीकरण करबाक आ tour guide, trekking guide, trekking porter, river guide लगायत के इजाजत आ नवीकरण के काज करत। प्रदेश सरकार माथत रहि के काज करबला ई कार्यालय सब आश्विन 1 गते से काज शुरू करत। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री योगेश भट्टराई भ्रमण वर्ष 2020 के लक्ष्य हासिल करबाक लेल तौर तरीका में सुधार आनल जेबाक बतौलनि अछि। पर्यटन विभाग मंगलदिन काठमांडू में कयने कार्यक्रम में मंत्री भट्टराई पर्यटन वर्ष मूल आयोजक समिति आ सचिवालय से कयल जेबाक बहुते काज सब बाँकी रहला सँ काम में तीव्रता आनल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। ओ पर्यटन विभाग केंद्रीय रूप में करैत आयल काज सबके अख्तियारी देश के विभिन्न 7 स्थान के कार्यालय सबके हस्तांतरण क चुकला सँ सब तह सँ पर्यटन वर्ष लक्षित क काज के तीव्रता देल जेबाक बतौलनि। हामी सबै निजी क्षेत्र हाम्रो छ। मलाई लाग्छ यो 2020 हाम्रो मिसन हो। यो मिसनमा अब यो मूल आयोजक समिति र विशेष गरी यसको सचिवालयले गर्नुपर्ने थुप्रै कामहरू छन्, त्यसमा केही ढिला भएको छ नै। अब आगामी दिनमा यसलाई मेरो विचारमा सामान्य हिँडाइबाट लक्ष्यमा पुग्न सकिँदैन। यहाँ अलिकति दौडिनु पर्नेछ, स्पिड अप गर्नुपर्नेछ। हाम्रो गियर चाहिँ 1-2 नम्बरबाट अब हुँदैन, माथिल्लो गियरमै जानुपर्छ हाम्रो गाडी। यसमा मलाई विश्वास छ कि आजको बैठकले यसलाई गियर अप चाहिँ गर्छ भन्ने मलाई लाग्छ। ओ सरकार अगिलका पुस महीना भीतर गौतम बुद्ध अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के सब काज सम्पन्न करबाक तथा किछु महीना भीतर उड़ान सेहो शुरू करबाक लक्ष्य के संग काज भऽ रहल बतौलनि। महिला अधिकार कर्मी लोकनि लैंगिक मैत्री समाज निर्माण करबाक लेल स्थानीय तह के भूमिका निर्वाह कर आग्रह कयलक अछि। मंगलदिन जनकपुर धाम में महिला मुखी विकास आ लैंगिक मैत्री योजना तर्जुमा तथा बजट निर्धारण संबंधी तालीम समापन कार्यक्रम में महिला सहभागी लोकनि प्रत्येक स्थानीय तह में लैंगिक मैत्री वातावरण निर्माण आवश्यक रहल बतौलनि अछि। ओ सब लैंगिक मैत्री योजना बनाबऽ आ ओहि के कार्यान्वयन कर स्थानीय तह द्वारा अलगे बजट के व्यवस्था कयल जेबाक चाही धारणा समेत रखने छलनि। बीतल समय में एहि के लेल बजट छुटियाल गेलो पर स्थानीय तह गठन के बाद ओहि दिस ध्यान नहि देल गेल हुनका सबके उपराग छलनि। पालिका सबमे हमसब देखने छी कि खाली रोड के नाला के एहने विकासमुखी काम में हमसब खाली उनके ओकरे मात्रे बुझने है कैला। आब ओहि विषय में हमसब 3 दिनक तालीम में धनुषाक 8टा पालिका के पदाधिकारी सभक सहभागिता छल। तालीम में स्थानीय तह के लैंगिक मैत्री बनौनाइ के फायदा के विषय में जानकारी देल गेल छल। धनुषाक लक्ष्मीनिया गाउँपालिका के लक्ष्मीपुर बगेबा स्थित श्री राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय के विद्यार्थी सबके शैक्षिक सामग्री वितरण कयल गेल अछि। गाउँपालिका के निकाल में रहल श्री राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय के संस्थापक अध्यक्ष सेहो रहल समाजसेवी गंगाराम यादव कक्षा 1 से 4 धरि के 125 बाल बच्चा सबके शैक्षिक सामग्री आ खाद्य सामग्री वितरण केने छलनि। समाजसेवी यादव विद्यालय के निरीक्षण अवलोकन केनाइ के संगे विद्यार्थी सबके ओतै नास्ता समेत खुऔने छलथि। एहि अवसर में प्रधान अध्यापक, शिक्षक आ अभिभावक सबके सेहो सहभागिता छलनि। विद्यालय के संस्थापक अध्यक्ष समेत रहल समाजसेवी यादव बीमार पड़ि कऽ करीब 9 महीना के बाद जनकपुर धाम स्थित घर घुरला के बाद विद्यालय में जाकर निरीक्षण अवलोकन केनाइ के संगे विद्यार्थी सबके कॉपी, कलम, बिस्कुट, चॉकलेट सहितक सामग्री सब वितरण केने छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। मुआवजा के मांग करैत कोसी पीड़ित से अनशन जारी, प्रदेश सरकार द्वारा आंदोलन में समर्थन। जनकपुर धाम में घर मालिक के मनमानी, 1 बरखक भीतर में दोपहर से तिब्बर धरि भाड़ा बढ़ौला से व्यापारी समस्या में। प्रतिनिधि सभा से राष्ट्रीय परिचय पत्र तथा पंजीकरण विधेयक पारित, नागरिकता ऐन पर ध्यान नहीं देल गेल कहैत मधेसी दल के आक्रोश। प्रधानमंत्री वीडियो कॉन्फ्रेंस मार्फत मंत्री परिषद में सहभागी भेल पर कांग्रेस के विरोध, प्रविधि के दुरुपयोग कयल गेल तर्क। आ पर्यटन विभाग से पर्यटन कार्यालय विकेंद्रीकृत कयल गेल, भ्रमण वर्ष के ध्यान में राखि कऽ काज करब मंत्री भट्टराई के आग्रह। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।